भैया दाबि के मारि देबो। हमरा तो सुना, एकरा तू छोड़, दोसरा बियाह कऽ ल भैया हो। हमहूँ दाई इहे सोचै छी कि दोसर बियाह करत तऽ दाम दहेज कनि जादे के भेटत। ई धोतिया घटी के मार के बेलगावा एकरा। भैया एना नहि करू, अहाँ जे कहबै गए से धोतिया गए हमरा। गए ऊपर पर में आके रुपया नहीं देखो आपस। तू गाल बजेबा गए धोतिया, ऊपर तू कथी के तू गाल बजेबा गए के? तू कथी के तू गाल बजेबा धोतिया? नहीं तो मार ले मुंह के, मार ने एकरा। मारबै नहि, पहिले प्यार से समझा दै छी। हाँ। चुपचाप बाप के फोन करिया, कही रुपया लऽ के एतौ। आ कहीं- अगर नहि लऽ के एलौ तऽ सोचली हम दोसर बियाह कऽ लेबै। भैया कोई ने सीधा से न गिर रौरी के टेर करे हाँ। पर है। चल। तो तोरा वह उपाय करबो। चल धोतिया के होती। जल्दी फोन कर बाप के। जल्दी कर फोन। ये निकल घर से। ये हम निकल कतऽ घर से जेबै? बाहर। हमरा छोड़ि देने ये। जत्ता जो मरि जो जा कर ओकर ठिका रखने छियौ? हाँ? अहाँ कैला बाजै छी? बाजबो नहि तऽ की करियौ? हाँ? एते दिन बियाह के भऽ गेल, अखन तक दहेज के रुपया नहि देलको हन, कथी है गे? अहाँ तऽ जनबे करै छी कि हमर बाप कते गरीब छै। गरीब हो तऽ किया कोई ने दूसरा तीसरा कमाई वाला नहीं है हमरा घर में। तऽ किया ने कटोरा लऽ के भीख मंगै हो? ओकरा चाही कोठा वाला घर आ बाबरी वाला बर, आ रुपया देमे काची लगै हो? काची के भाई के माँ। काची लगै हो? काची लगै हो? चुपचाप बाप के फोन करा, कही दहेज के रुपया लऽ के तू। आँय? तोरा ने शौक लगे कि हमरा दहेज वाला रुपया भेटत तऽ कोनो बिजनेस खोलती, कोनो कल कारखाना करती, ओहिसँ दुनिया चलैती। की करबै, हमरा नहीं कोनो शक है, हम जाहि में छी ताहि में खुश रहै छी। जड़ी में शक नहीं। तोड़ देबो टांग के हम, तोड़ देबो टांग के। बाप रे बाप, एको रत्ती का डर भर नहीं होई। भैया। हाँ। हाँ, हमर धोतिया के, धोतिया के बेटी के मेरे बाप से भीख मंगा के धोतिया सोना सन के भाई देली हम, आ भाई के हमर कुछो नहीं देलक। एगो गदन में एगो चेन लेते त बुतिरा और भाई के सड़के लागल भैया। इहो हमर माय बुझी गढ़ा के देलक हनुमानी। ई धोतिया के मारा आरो धोतिया के मुंह के न देखमे उसर के गए चुपचाप फोन और कर मारा बाप के। और मारा। चाहे मारा घर एकरा। बेचो, चाहे घरारी बेचो, चाहे खुद और के मारा अपने आप एकरा। के बेचो, लेकिन हमरा दहेज के रुपया पूरा चाही। हाँ, आर मारा, आर मारा एकरा। भीख मांगिया के बेटी के। नहीं लगे तो सीधे हे भैया। छोड़, मार देबो, दोसर बियाह कऽ लेबै। भैया। दाबि के मारि देबो। हमरा तो सुना, एकरा तू छोड़, दोसरा बियाह कऽ ल भैया हो। हमहूँ दाई इहे सोचै छी कि दोसर बियाह करत तऽ दाम दहेज कनि जादे के भेटत। ई धोतिया घटी के मार के बेलगावा एकरा। भैया एना नहि करू, अहाँ जे कहबै गए से धोतिया गए हमरा। गए ऊपर पर में आके रुपया नहीं देखो आपस। तू गाल बजेबा गए धोतिया, ऊपर तू कथी के तू गाल बजेबा गए के? तू कथी के तू गाल बजेबा धोतिया? नहीं तो मार ले मुंह के, मार ने एकरा। मारबै नहि, पहिले प्यार से समझा दै छी। हाँ। चुपचाप बाप के फोन करिया, कही रुपया लऽ के एतौ। आ कहीं- अगर नहि लऽ के एलौ तऽ सोचली हम दोसर बियाह कऽ लेबै। भैया कोई ने सीधा से न गिर रौरी के टेर करे हाँ। पर है। चल। तो तोरा वह उपाय करबो। चल धोतिया के होती। जल्दी फोन कर बाप के। जल्दी कर फोन। भगवान, हमरा किया गरीब बनेलिए? आइ हमरो बाप के पैसा रहते, हमरो बाप पैसा रहते तऽ आइ हमर ई हाल नहीं होते। भगवान, ई हाल हमर नहीं होते। हम कोना बाप के फोन करिए? हमरा बाप के तऽ खुद नहीं पैसा नहीं छै, खुद अपन इलाज नहीं कराबै छथिन, हमरा कतऽ से पैसा देतियै? हम की करिए? खैर कोई बात नहीं, देखै छियै बाबू से बात कर कऽ, भऽ सकै कहीं बाबू कतौ से कहीं उपाय कऽ कऽ दऽ देथिन। हेलो। हाँ, हेलो। बाबू। हाँ, बाज बुधनी। हाँ बाबू। की भेलो? नहीं कुछ बाबू। नीक छै ने? हाँ। कोनो दिक्कत नहि ने छौ? नहीं बाबू, कहने हाँ। की जे उ दहेज वाला पैसा कैला नहीं दऽ दै छौ? हमरा सब दिन का ताना मारैत रहैया। अरे, ओकरे इंजाम में तऽ हम लागल छी, जल्दी इंजाम भऽ जेतै। हम तुरते जो 10 धूर बाड़ी छै बेचो कऽ हम तऽ हुनका पाइ दए देबनि। बाबू, अगर बेटी के जिंदा देखे चाहे छ तऽ जते जल्दी भऽ सकै छै ओते जल्दी पैसा के उपाय कऽ कऽ दऽ दौ। नहि नहि, एहन बात नहि बाज, हम जल्दी में इंजाम कऽ कऽ पाइ नेने आबै छी, बुझलही कि नहि? हाँ बाबू। कोनो एहन काज चाहे नहि जेना हो करिहे। तेना, जहाँ से होतै तहाँ से तू पैसा एकरा उपाय कऽ कऽ दऽ अच्छा दौ। अच्छा। बाबू, हम देखै छियौ, कतौ से हम जोगाड़ कऽ कऽ पाइ नेने देबौ। एहन काज नहि करिहे कखनो, बुझलह कि नहि? नहीं बाबू। तऽ बाप पर पड़तौ। ई सब आदमी नहीं है बाबू, ई सब जानवर है। नहीं जानी कतेक बड़का दहेज लोभी छै बाबू। ई सब हमरा जिंदा नहीं छोड़ता अगर पैसा नहीं देबू तऽ। नहि नहि, रुक ना, हम आबि रहल छी, आबि रहल छी, तू चिंता नहि करिहे, हम जाय घड़ी नहि दब, टेम्पू पकड़बो तुरंत चलि एबो। ठीक है बाबू, तऽ हम कहि दै छियै कि 1 महीना तक रुकू आ तकर बाद हमर बाबू दऽ देथिन। हाँ, काल्हि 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 के सबर करै लए हम पाइ नेने दौड़ल एबो, आ तू चिंता नहि करिहे, हम जल्दी जे बचल छन पाइ हम जरूर नेने चलि एबो। ठीक है बाबू, राखै छियै। राख राख। चल ना भैया, हो हो भैया, हो सुन ना हो। की? कहै कि मौसा जे फोन केने छल हमरा से कहै छलै कि जे 5 लाख रुपया दी तो ओकरा नगदी, आ 2 बेर सोना, एगो मनपसंद गाड़ी। भैया आ देखा के भैया आ सुतल है, या बढ़िया मौका है ओहि बच्चा के बेटी के गर्दन पकड़ के मर दऽ, मोटका मरोनी ऐठ दऽ ओकरा। तोरा पास आइडिया एक नंबर हो। हाँ भैया। मौसा कहल के कि जब तक एकरा तू साइड नहीं करबी, हाँ। साफ नहीं करबी, तब तक तोरा 5 लाख रुपया नहीं नहीं मिलतौ। मिलतौ भैया। हाँ। तकिया लगा, तकिया लगा, तकिया लगा। ये मौका है। हाँ, तो ई त 50,000 रुपया कर बाप रखने छला, अब हमरा 5 लाख भैया, भैया, भैया। तू एनी ओनी लोग सबके देखत रह। ठीक है। बुझली? हाँ। जाके बचिया। ठीक है, तू काम कर। फिर अभी आओ। फिर अभी आओ। मस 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 मस, चल चल चल, पैर चल पैर चल पैर चल पैर चल पैर चल पैर चल पैर चल। भैया गेला, माथा के टेंशन दूर भऽ गेल भैया, टेंशन खत्म भऽ। चुप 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 चुप। कथी? ससुर के फोन कर भाई। ए, महिला। बिछा, पहले एक बार बिछा बिछा, कुछ कपड़ा बिछा, कपड़ा बिछा, रुक चल रुक चल रुक चल। ला तो ना बिछा, जल्दी बिछा। रुक चल। पहले फोन करा एकर बाप के, एकर बाप के फोन करा। आ ये तय त के कोने के नाटक करबै तोर बेटी मरि गेल। रुक रुक, हमरा ससुर के फोन करै छी। हेलो। हम मेहमान। बाबूजी। की भेलै? किया कनै छी? अरे किया कनै छी? ये बाबूजी, ये बाबूजी। की भेलै बाजू ने? ये वहाँ के बेटी मरि गेल ये। मरि गेलै हमर बेटी? मरि केना मरि ये गेलै? उल्टी भेलै, पेट में दर्द भेलै आ दर्दे मारे मरि गेलै, छटपटाइते छटपटाइते। केना बेटी? हम बेटी तऽ हमर फोन केने रहै, तुरंते में केना मरि गेलै? अहाँ जेना होतै तेना जाओ, जेना होतै तेना जाओ ये। हम आबि रहल छी। भैया, कितना सुंदर रोल के रही फोन के। एकरा नाम नहीं एक्टिंग रे। भैया भैया, हाँ? हम तऽ सब नटी में एक नटी अपने छियै। हाँ। देखू ना, हम तऽ एक नंबर एक्टिंग करै पर बुढ़बा के आबे ना दऊ। सुन ना, हाँ भैया। अगर एक से लोर नहीं गिरतो ना तो थूक लगा ली है के की। ठीक है भैया, एक टेंशन छोड़ दा। हाँ हाँ हाँ। ई धोचिया के बेटी तऽ चलि गेल टेंगना भी जोड़ आब तऽ 5 लाख रुपया एतै, भैया। मोटरसाइकिल एतै, सोना एतै, नहि तऽ कहबै कि कुटुम के 4 चक्का एकटा गाड़ी दऽ भैया। आ गाड़ी पर दुनू गोटा घुमबै। भैया, तोरा घुमेबो दाइ। एगो 10 भर के पायल बना दिया हमरा। ये 10 भर के कि तोरा 20 भर के पायल, एकटा तोरा गला के हार, मनटीका नथिया सब तोरा खरीद देबो उहे रुपया से। भैया तोरा शौक लागल छै, धोचिया अपने मारि के चलि गेलै। बाप रे, मोन तऽ भैया बड़ खुश है हमर। आँय? आबि जाए, कोई आबो, कोई आबो, कोई आबो। कोन? एते सुंदर भाऊजी हमारा छोरी के चल न गेलै हो, हो मरलोक सो। बाबूजी यो, ये बाबूजी, ये बाबूजी। यो लूट गेली बाबूजी यो। ये हम तऽ रान मसमत बन गेली बाबूजी, आके बेटी के क्षण में चनाकी भऽ गेलै। ये बाबूजी। गे बुझली, गे बुझली, गे बुझली। एन बाबा के सबके दिया हे भगवान। गे बुझली, गे बाज लगे, गे बेटा बाज। बाबूजी सबूर रखू ना। ए बुझली। की करे बाबूजी, सबके एक दिन पर जाए के है। हमरा बुझली का पायल, हमरा बुझली का पायल। बाबूजी के मारतै, के मारतै? अपने से मरि गेलै, पेट झरलै, दर्द भेलै, मरि गेलै। बुझली के पायल, बुझली के पायल। हम तऽ भाई बहिनी आर मारे। ए, चुप रहो आज आ, सब चुप रहो। पाइ चाही, पाइ, पाइ चाही। लिया जते पाइ लेब लिया, लेकिन हमरा बुझनी के जिया दिया, हमरा बुझनी के। सुन ना भाई, लेकिन अपना सब गलती कऽ देलियै। हमरा जब पाइ लऽ के एबे करै छल तऽ जिया मारि केना देलियै जान से? मन में कुछ फील भइल हो। हमरा बुझनी के। सुन ना। खैर, कोई बात नहीं, छोड़ दे। चल अपना सब भाग भाग, पैसा लऽ के। हे भगवान, हे भगवान, 100 बरस बीतल अछि हमरो, सुनलियै कृपा निधान निर्धन के बेटी बनी जग में सब कतेक अपमानियो। कक्का ढूंढलनि, बाहर न भेटलनि। 60,000 के मांग जे करलनि, कक्का मुनलनि काटियो। निर्धन के बेटी बनी जग में सब कतेक अपमान। हमरा बेटी के दहेज खातिर मार। हम चाहतिए जे बेटी है मिथिलांचल में अभिशाप तऽ जन्म लेते ओकरा नमक चटा कऽ मारि दैतियै, नमक चटा कऽ। ई दहेज, दहेज ई कते दिन तक चलते रहते दहेज? लेकिन हमहूँ नहि छोड़बै, हमहूँ नहि छोड़बै। हमरो नाम पहुँचाए बाबू है। एगो एगो के हम देख लेबै, एगो एगो के हम देख लेबै, एगो एगो के हम देख लेबै। मिथिला में ई दहेज, दहेज, दहेज ई कते दिन तक चलैत रहतै दहेज? आइ जे हमरा बेटी के साथ भेल, भगवान करे जे ई ककरो बेटी के साथ नहीं होई, ई ककरो बेटी के साथ नहीं होई।